हेलो दोस्तों, जय माता जी की। देखिए मम्मी अभी हलवा बना रही है ना मम्मी? हाँ, आइ हम हलवा बना रहल हन और सब गोटन के जे छै हमरा चैनल में स्वागत करै छी। जय माता दी। तो देखियो आइ जे छै नवमी नवरात्रि छन और नवरात्रि नवरात्रि पाठ करै छली हम और आइ कुमारि कन्या सबके खियाब तिनकर भोजन बना रहली हम। हाँ, तो देखियो अखन जे छै ई हलवा हम बना रहली हन और खीर जे छै पहले से हमर पतिदेव बना के रखलखिन हन, देख लियो। जय माता दी। तो देखियो माता के प्रसाद खीर हम बना के रखली हन और अखन हम हलवा बना देख लियो अखन हम हलवा बना रहली हन। बाद में जे छै और प्रसाद सब बनाए, बस अहाँ सब ब्लॉग में बनल रहब। और इम्हर देखियो की कर रहलखिन हन। की कर रहल छी पप्पा? माता के प्रसाद के पूरी जे बनते ओकरे आटा लगा रहल छियै, सानि रहल छियै। और कुमारि कन्या सब आबि गेलखिन हन, तिनको सबके देखा दियौ। देखियो पैर रंग के सिमरन दीदी पाँव रंग। देखिए दीदी इधर मम्मी प्रसाद बना रही है, उसके बाद इन लोग को खिलाएंगे माता जी सबको। देखिए दोस्तों मम्मी पूजा करके कथा करेगी, है ना मम्मी? पापा देखिए अभी पूरी बना रहे हैं ना पापा? हाँ, पूरी बना रहे हैं माता जी का। माता जी सबको जो खिलाएंगे वही वाला पूरी बना रहे हैं। और हलवा बन गया है ना? हलवा और खीर बन गया। खीर चना का सब्जी बन गया। अब पूरी बन रहा है, उसके बाद माता जी सबको खिलाएंगे। और इधर देखिए मम्मी कथा कर रही है, यहाँ पे पूजा हो रहा है और यहाँ पे सब कुछ तैयार करके रखे हुए। देखिए हलवा है, खीर है और इसमें चना है। और यहाँ देखिए माता रानी सबका देखिए सब कुछ तैयार करके रखे हुए हैं। और यहाँ पे मम्मी कथा कर रही है। कथा खत्म होगा और पूरी बन जाएगा तो माता रानी सबको खिलाएंगे। तो आप लोग वीडियो में गरम गरम कचौड़ी छना रहा है और यहाँ पे दादी देख रही है। ये देखिए ले तू ही से करा, ले तू से करा, तू से करा। यहाँ पे देखिए लगा दादी बेल दे दे रही है। अपना बंद है घर। और यहाँ पे पूरी छना। तो दोस्तों देखिए मम्मी यहाँ पे प्रसाद माता जी को जा रही है पहले भोग लगाने के लिए ना मम्मी? हाँ, पहले माता जी को जा रही है भोग लगाने के लिए। ये खीर है। कथा पर से उठली हन और पहले जे छै माता जी के भोग लगावे छी। तो ये देखियो, देखिए क्या क्या है। खीर है, हलवा है, कचौड़ी है और ये माता जी का चना का सब्जी ना मम्मी? हाँ। और ये मिठाई। हाँ। ये देखिए और भी है। ये माता जी सबको पसंद है ना मम्मी? हाँ। देखिए, तो देखिए यहाँ पे और मिठाई भी दे रही है। हाँ, मिठाई भी दे रहे हैं। देखिए और केला, केला भी था ना? हाँ, वो उसी में हुआ था। तो देखियो पहले जे छै जब हम पूजा के लिए हन उनका माता जी के पहले हम भोग हुनकर राखि दै छियनि, तऽ हम जे छै नौ कन्या के कन्या है, है सेम। केला मम्मी? केला है। ये देखिए केला भी दे रहे हैं। तो ये देखिए माता जी, माता रानी का ये भोग अब जाएगी मम्मी का ना मम्मी? हाँ, जा रहे हैं माता रानी को लगाएंगे। भोग लगाने जा रही है। देखिए उसी साइड में डालो। हो गया, कुछ नहीं ना है? नहीं। तो देखियो हम तो पहिल बेर नवरात्रि केली हन और माता जी के प्रसाद में जे जे हम जानै छली ओ केली हन। बाकी अगर टूटी फूटी हो तो क्षमा करो, बस अहाँ सब बतायब कमेंट में कि की सब होइ छै मैया के। हम तो जे जानलहुँ हन ओ केलहुँ हन, अगर कोई अगर हेतै तऽ अहाँ सब भी बतायब कि केना होइ छै। तो देख लियौ अखन हम माँ के भोग लगाबै छियै, यानी आटा धरै छियै माता जी के। देखिए माता जी का भोग। जय माता जी। ई हमर कुलदेवी छनि और एते पर जे छै हम माँ जयंती बैसेन छलहुँ हन। हे माँ दुर्गा, नौ रूपों की देवी, अहाँ के लिए हम भोग तैयार केली हन और ई भोग अहाँ सब स्वीकार करू। ई प्रसादो छनि। माता हे नौ रूपों की देवी, अहाँ सबके लिए ई हम प्रसाद रखली हन। माँ आकर और भोग लगाओ। हे माता रानी, जय माता दी। हे कुलदेवी छप्पन करोड़ जय। तो देखियौ अखन जे छै पूजा पाठ तऽ भऽ गेल। आब हम कन्या सबके जे छनि सब गोटाके भोजन करायब। सब ब्लॉग में बनल रहू। तो मम्मी कैसा लग रहा है आपको? बहुत खुशी मिल रहल हन कि 10 दिन से जे छै हम उपास करै छली, माता के व्रत करै छली हन और ओहि व्रत में जे छै बस हम फलाहार कऽ कऽ मैया के सेवा करै छली। मैया बहुत दयालु छथिन, सबके पुकार सुनै छथिन और हमर जे छै ई भी देखियौ कहै छै मानता भी रहै छै तऽ करै छै और एना भी करबक चाही जिनका मैया बहुत पसन्द होइ छनि। तऽ हमर पतिदेवके मानल छलनि और किछु दिनसँ हमर तबियत भी बहुत खराब छल, लेकिन मैयाके कृपा जे छै जब से हम नवरात्रि केलहुँ जे हम उठि कऽ नहि बैसै छलियै से हम अखन माता रानीके कृपा छै हम ठीक। देखिए मम्मी अभी आरती कर रही है, पूजा खत्म हो गया और आरती कर रही है। दिन ध्यावत हरि ब्रह्मा शिव ही, ओम जय अम्बे गौरी। मांग सिंदूर विराजे टीको मृद मद मैया, टीको मृद मद को उज्ज्वल सीदो नैना, चंद्र बदन नीको, ओम जय अम्बे गौरी। सब रख खड़ा कर दे। तो देखिए सबका आरती, सब आरती कर रहे हैं। शिवरी ओम जय अम्बे गौरी। जोर से बोलो शेरा वाली मैया की जय। जय माता दी, जय माता दी। हर हर महादेव। बाबा भोलेनाथ की जय। माँ नौ रूपों की देवी की जय। जगत जननी जगदम्बा काली की जय। कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेन्द्रहारम सदा वसंतम हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि, भवं भवानी सहितं नमामि। जय माता जी, जय माता दी, जय माता दी। आरती ले जाए जाओ। जय माता दी, जय माता दी। मम्मी जय माता दी, जय जय माता दी। रुक जाओ, सब गोरा स्थान पर बैस जाओ। माता सब अपन अपन स्थान जाओ। सबके ली ले ली आरती ले ली सबके। जय माता। सब गोरा बैठ जाओ आराम से। हाँ सब गोरा बैठो बैठो, ऐ तो बैठो बैठो। तो यहाँ देखिए सब लोग बैठ गए। बैठ सुधांशु, बैठ यहाँ पे बैठ जा। देखिए दोस्तों, देखिए मम्मी और पापा दोनों मिलके यहाँ पे माता जी सबको चुंदरी और माथ में पट्टी बांध रहे हैं। देखिए। कन्या पूजन हो रहल छै। ये देखिए। और यहाँ देखिए मम्मी, मम्मी बोलो। तो देखिए अखन हम कन्या पूजन कर रहली हन। साक्षात माता सब एलखिन हन और बड़ा ही सौभाग्यशाली छी कि हम नवरात्रि कर रहली हन और सब इनके सबके मैये सबके कृपा छै, सब मुराद हमर पूरा होय। देख लियौ छोट छोट माता रानी सब एलियै हन ना, आशीर्वाद देबै ने हमरा? हाँ, हमरा माथ पर हाथ धऽ के आशीर्वाद दिया। सब दिया। माथा पर हाथ दी है। आशीर्वाद चलिए दिया हमरा माथा हाँ, पर माथा दिया। पर हाथ दी। जय माता दी, जय माता दी, जय माता दाई दी। दाई दाई दाई। तो यहाँ पे और देखिए आप पापा पट्टी बांध रहे सबको माथ में। तो आप लोग ब्लॉग में बने रहिए। तो दोस्तों देखिए मम्मी अभी देखिए यहाँ पे माता जी सबको भोग लगाने के लिए दी है। ये देखिए हाँ, पानी दह, पानी गिलास में भर के दह। दो दो लोग तो नहीं खाओ। हाँ, लेते हैं पानी। हाँ, अभी आए। तो कैसे दह पानी? ये गिलास खाली दऽ दियौ। अला देखिए यहाँ पे खाना सब अले और कुछ छुटला हो है ना? हो मैया हो। जय माता जी। सब गोरा भोज के ग्रहण करू, खाओ। और गिलास सब देखिए यहाँ पे सब लोग खाओ, सब गोरा माता जी खाओ, खाओ खाओ। खाओ। ये देखिए गिलास और लाई ना, छोटका छोटका होता है। और देखिए सभी लोग खा रहे हैं। खाओ आराम से, सब गोरा खाओ। देखिए मम्मी। मम्मी अच्छा से खा ली। अच्छा खाइ छी, जेना खाइ छी खाइ। खाओ खाओ, सब गोरा खाओ, भरि पेट खाओ। ये देखिए कुमार जितने छोट छोट गिलास है से एगो लोटा कैसा ला। लग रहा है? कैसा लग रहा है खाना? तो देखियो अखन जे छै माता सबके हम भोग लगा रहलियन हन और सब गोटा भोजन करो। सब माता सब प्रसाद के भोग लगा रहलखिन हन। साथ में माओ छथिन, हमर सासू माँ। सब गोटा देखियो, सब कन्या सब छथिन। देखियो एकटा बजरंग बली भैरव, बजरंग बली भैरव बाबा भी अबै छथिन। तो देख लियो सब गोटा, यानी 9 कन्या के एकटा जे भाई अबै छथिन से छै हैया। साथ में हमर पतिदेव भी इनके भी मानल छलन, जे कि अखन कऽ रहलियन। और माता रानी के कहै छियन कि यही तरह खुशहाल परिवार सब हमर आनंदी रहे, जे सालो साल इनके पूजा हम। देखिए अभी मम्मी सबको खोज भर रही है और ये देखिए सबको खोज दे रही है। देखिए मम्मी ये देखिए मम्मी है, दादी है, सुमन और मेरे पापा सभी लोग देखिए दे रहे हैं सब कुछ। अच्छा दे रहे हैं माता जी से। पैसा एको के नहीं छूटे, देखनी हिनका में है पैसा। माता जी ओरिया के दे। मैं दै छी, मैं दै छी। तो अब देखिए भैरव बाबा को जा रहे हैं। सब पूरा के भेलै ना? एकाएकी हम सब अथी कर। हाँ, चावल इनको दियो, गिराओ चाव चाव गिराओ। हाँ, इनको दियो। हाँ, इनको माथा पर हाथ, इनको माथा पर हाथ। हाँ, जय माता जी। हाँ। अंगना में खड़ा रहो। मुट्ठी में चावल का है। हाँ, उनको दियो। जय माता। हाँ इनके यार बहुत बुद्धि दुनू गोटा के दियौ। हाँ निके जाओ सब दऽ दियौ। हाँ अब आगे रखो। हाँ जय माता। जय माता जय हो भैरव बाबा। तो दोस्तों देखिए कन्या पूजन हो गया और मम्मी पापा दादी का आशीर्वाद ले रहे। तो दोस्तों कन्या पूजन हो गया ना मम्मी? हाँ, अब चॉकलेट प्लेट बांट रहा है। लिया लिया दऽ आउ किचन देबै लिअ। सबको। सबको दिया दू को दऽ आउ। चॉकलेट इनको दिलिया, इनका दिलिया, इनका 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 अहाँके पड़ल। हाँ के मिला चॉकलेट और सब गोरा के मिला। देलका चॉकलेट। सब गोरा के भेल। ठीक है। सब तो गोरा देखिए सब लोग जा रहे हैं। सिमरन तो सबके पहुँचेने आब। दो ये जाओ। जा हमरा पास 10 माता और सौभाग्य छेली हम जे नवमी के दिन कते कन्या मिले नहीं छै, लेकिन आइ हमरा जे छै साक्षात सब नवो माता एलखिन और भोजन कऽ कऽ सब गोटा गेलखिन हन। तऽ प्रेम से बोलू शेरावाली मैया की जय। कमेंट जय माता जी कमेंट में जरूर लिखब। वीडियो नीक लागे तऽ लाइक शेयर करो।